केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हेबै। बात करै लए जा रहल छी ठंडा के समय में भेड़ के समूह में आयल छी, जे देख सकै छी तरह तरह के भेड़ छै एतऽ। एही के भेड़ के बाल से ही कंबल बनै छै, गरम आइटम जे भी कपड़ा बनै छै इएह भेड़ के ही बाल से बनै छै। अभी छोटा छोटा बाल छै, किछु दिन में बड़ा बाल हेतै, ओहिके बाद कंबल के लिए तैयार हेतै। तऽ चलू वीडियो के शुरू करै छी और देखाबै छी कि हर टाइप के भेड़ छै समूह में, छोटा छै, बड़ा छै, बच्चो छै, लेकिन इनका सबके घुमा घुमा के चारा के व्यवस्था कयल जा रहल छै। देख सकै छी अहाँ सब, बड़ा भेड़ छै, एहिमे बड़ा बाल निकलते। भेड़ के समूह हमेशा साथ में ही रहै छै, कोई बिछड़े नहीं छै, एक साथ हमेशा चारा के व्यवस्था भी रहै छै। देखियौ ई छोटा छोटा बच्चा छै, कते नीक लगै छै बच्चा। एहि समूह में कते भारी भरकम छै, दूर दूर से आयल छथिन और एनाहिते भेड़ के पालन करै छथिन। जगह जगह अपन कैंप लगाबै छथिन और जगह जगह से लोग सब अबै छथिन देखै लए भी। और अभी तऽ फिलहाल आराम कऽ रहल छै। भेड़ के देख सकै छी अहाँ सब कि बाल उतारि लेल गेल छै, आ कते नजदीक से देखाबै छी अहाँके कि केहन बाल रहै छै, एकदम जे कंबल सबमे जे रहै घुमल घुमल बाल। देख सकै छी अहाँ सब, सब भेड़ के बाल उतारि लेल गेल छै। और ठंडा में जे बढ़ै छै तऽ एही से गरम कपड़ा, गरम आइटम तैयार होइ छै। देखियौ हर हर भेड़ के तरफ अहाँ सब देख सकै छियै कि सबके बाल उतारि लेल गेल छै अभी। जेना ई बड़ा भेड़ छै, एकर थोड़ा सा बाल बड़ा छै। ई बच्चा के साथ, ई बच्चा के देख सकै छी अहाँ, कते सुंदर बच्चा छै। आ भेड़ के बच्चा अहाँ सब देखने हैब तऽ कमेंट में जरूर बात करब। अहाँ सबके अभी हम भेड़ देखेली गा, भेड़ के समूह देखेली गा। अब जे जिनकर भेड़ छै उनको से बात करै छी कि ओ भेड़ कतऽ से आयल छै और केना केना ओकर परवरिश होइ छै। तऽ चलू अबै छी, बात करै छी। अहाँ सब? सिमरी से आयल छी हमसब। कोन सिमरी? राजनगर सिमरी। राजनगर सिमरी। और भेड़ के एनाहिते घुमा घुमा के चराबै छियै? हँ, हमसब ओनाहिये घुमा घुमा चरबै छियै। अच्छा, एहि भेड़ के बाल कब उतारल जाइ छै भाईजी? 4 महीना पर उतारै छियै, साल में 3 बेर। साल में 3 बार उतारै छै। आब ओकर ओकरा कम्बल बिनै छै। अच्छा, कम्बल बिनै छै। और किछु बनै छै एहिके नहि, बाल से? आओर तऽ सिर्फ कम्बल बनै छै। कम्बल बनै छै। चलू तऽ देख सकै छी अहाँ सब भेड़ के समूह आइ हम देखाबै लए जा रहल छी। और अहाँ सब भी यदि जनैत हैब कि भेड़ के बाल के की सब बनै छै तऽ कमेंट में जरूर बतायब। और मिलै छी अगला वीडियो में।